दोपहर में कितना धूप लगती, मेरा तो पूरा काला हो जाता। चली चली ठंडा में ले चलती चलती। तारी वाली तारी पिया दा, तारी वाली तारी पिया दा, तार वाला तारी दा खजूर वाला कम, तारी वाली तारी पिया दा। वाओ, इतना छोटा होके ये इतना लंबा पेड़ पे क्या करती? इसीलिए बिहारी जूस ये तारी उतारती। अब check me. Yes check me. अच्छा उतारे दो। ये बिहारी जूस कैसे निकालती? जब ये पेड़ छिलती तब इसमें से बिहारी जूस निकलती और इसका रोजगार होती। क्या ये रोजगार देती? तो मैं इसे अपने दुबई में ले जाती और इसे बहुत सारा पैसा देती और इसे मैं रोजगार लेती। ए हसुआ कटिया लवनी गार मार साले के उठा के टंग। अगर सरबू ना तब बिहारी मार के फाड़ दी। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। रे रे सरबू, रे सरबू 20 रुपया तोहके मिलल त 30 रुपया कोना के मिलल? बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। हम कब से भूखल बैठल बानी, हमरा बम लावे के बा, पैसा ला। बट ये बिहारी बहुत डेंजर होती, जल्दी से इसे पैसा देती नहीं तो ये हम दोनों का बम से गांड फाड़ देती। हर सर हमरा बम लावे के बा। तुम चुतिया होती, यहाँ खाने वाला बम होती, फटने वाला नहीं। आगे चलती गांड मार। असही नहलई किन के डिमांड होला और बिहार वाला लइका। ब्यूटीफुल बॉय। धन्यवाद धन्यवाद। आदाब आदाब। तेहुआ के हमर दाब दाब। तुम ये क्या करती? हम वीडियो बना बतानी वीडियो, तोरा के से लाल मतलब बा भाग। वाओ तुम कितना अच्छा वीडियो बनाती। तुम एक बार मेरे साथ मेरे दुबई में चलती, मैं तुम्हें बहुत सारा पैसा देती, लेकिन एक बार वो वाला वीडियो बना। रे सरू रे कौन वीडियो रे? टपाटप टपाटप टपाटप। रे सरऊ पता भी न चली खड़े खड़े मार लेब गा। कि रे सरऊ पता भी न चली खड़े खड़े मार लेब गा, काहे कि यूपी बिहार के लइके में सब होला बड़ा। What is this? ये सब क्या बोलती? पागल सरऊ न तो यो सब मार ली गा। वाओ वेरी नाइस। यहाँ पे इतना बड़ा चॉकलेटी केक कहाँ से आती? चेक करम Rahul. Yes yes check me baby. Very nice. Very fine dish. Wow बहुत ही अच्छा लागल राहुल के। वाह वेरी फाइन केक। ये चॉकलेटी केक किस मशीन से बनती? चली देखावा तानी कौन मशीन से निकलता। चल गे भैंसी पाल खिए बहु तोरा हम पारा से, आ नहीं खेबही त आबे न देबौ घर दोबारा से। नहीं खैब का खाली पाले खैब? ल खा, अभी बहुते काम बाकी बा, लास्टे बा। ओइली ये बा चॉकलेटी केक के मशीन। ओए कनी दूर हट, पूरा त खाइए गेले हमर लारो चटबे का। वाओ वेरी नाइस। अगर ये मशीन मेरे दुबई में होती तो मैं इससे रोज चॉकलेटी केक निकालती और रोज खाती चाटती। मशीन कैसे चलती? आप इस पर तशरीफ रखती तभी चलती। चलती बैठती, मैं भी इस पे बैठती। का तू बैठबा? ताब बैठ आ गान मराब। से तशरीफ रखी न त मार के फाड़ दी। गान मार लेलक ना रे सरबू। बिहारी के सवारी है, तोरा जैसा अनारी के ना। ई पर ओहे बैठेला जे असली बिहारी होखेला। यहाँ पर से चली मरवावे के बाद बैठी यहाँ हम जात बानी। से हिरनी के चाल ह, कमर हिला के ई त करत बवाल ह। देखा हो देखा रे छिनरवा के पोता, हम नाची ले देही लाना। वेरी फाइन टेस्ट। अगर तुम मेरे दुबई में रहती तो मैं तुमको रोज नचवाती और बहुत सारा पैसा देती और रोज लेती। रे सर तू एकरा के का पैसा देवे, चल हम तोरा के देतानी। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह, मान लिया बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। Oh no। Bihari का बड़ा मोटा होती, बड़ा दर्द देती, मुझे एयरपोर्ट तक छोड़ देती प्लीज। एक बेर और मेरे साथ चलती, सीधा दुबई छोड़ देती। Oh no, तुम रहने देती, मैं खुद चल जाती। चल चल जा सरबू, मरिया उधरे आ मरई ह।